छोटकी सुन, एकटा कहावत छै कि डॉक्टर के बेटी डॉक्टर बनै छै, मजदूर के बेटी मजदूर बनै छै। आ तू जे सपना देखै छै कि पढ़ि लिख के बड़का हम अफसर बनि जायब, तू सपना देखनाइ तू छोड़ दे। तू कहियो ना अफसर बनि सकै छी, कहियो ना बनि सकै छी। कहलियन काका बेटी के तो छूट नहीं देती ना, तो इहे बेटी एक दिन नाक कान कटा देतै। जींस पैंट पहने से अब ब्लेडर पहने से कोई अफसर नहीं बन जाते। से रहते रहते हम लोग सब जींस पैंट पहन के अफसर बन जाते। कहावत नहीं है, बाप का नाम लत्ती पति है, बेटी का नाम कदीमा। हम कह देलो तू नहीं पढ़बी। हम पढ़बै। नहीं पढ़बी। पढ़बै। हम कह देलो नहीं पढ़बी। हमरा पढ़े से कोई नहीं रोक सकै है। अच्छा तू पढ़बी? हाँ। ठीक है, तू घर से हाँ। निकल हमरा घर से। एकटा कहावत छै कि डॉक्टर के बेटी डॉक्टर बनै छै, मजदूर के बेटी मजदूर बनै छै। आ तू जे सपना देखै छै कि पढ़ि लिख के बड़का हम अफसर बनि जायब, तू सपना देखनाइ तू छोड़ दे। तो ठीक छै, तू सब कहल हन कि मजदूर के बेटी किसी ने कह सके है, लेकिन हम हूँ आई प्रतिज्ञा लै छियै एक दिन तोरा सबके अफसर बन के देखेबा। चल चल, एक लड़की के अपमान करे वाला के इहो सजा कम छै, तोरा तो इहो से बड़का सजा मिलबा के चाही। अरे बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या, राजा जनक जी के गम हमर नाम मिथिला धाम या, राजा जनक जी के गम हमर नाम मिथिला धाम या। सुन रे डिलरबा तोरा मुंह में होता घाव रे, आकर वाला गेहूं देले पत्थर वाला चाव रे, कोर फूटा कोई डिलरबा के आई 10 दिन से दौड़बै छला मरकी वाला, आ तब जाके 5 किलो चार आ 5 किलो गेहूं देलक। कोर फूटा बजार खटा वो आकर पत्थर वाला जा। मरकी धराव। जा भौजी। की या बौआ? भोरे भोरे केकरा गारि दै छी? या डिलरबा जे मरे हे कोर फूटा बजार खसुआ, हाँ। आई 10 दिन से दौड़बै छल। अच्छा। हाँ, आ साँझ जाइ छली तऽ भोरे के नाम, भोरे जाइ छली तऽ साँझ के नाम। आ ये बौआ की कहू, ओहू में सड़ल पाकल, ने चार नीक ने गेहूं नीक। गेहूं में एना मोट सूरा आ चार में एना मोटी आंकड़ी। अहें कहियो त हम सब अपना सब आदमी नहीं छी, जनता के बुर्बक बनबे है कि नहीं कोर फुटवा? आइए भौजी, हमरा त ये नहीं समझ में आवे है, सरकार जनता खातिर दे है ना गहूम चाउर सब, दे है ना तो त- डिलरवा से अपने किया खा ले है? ओकरा कोर फुट है बज्जर खसे बप खौका के कोर फुटवा के। सेहा त। मुगरहा सबके देत निक निक चार छांट का, आ गरीब मजदूर के देत इकरी वाला पत्थर वाला भखरल गेहूं। आ ये उन्नी करे छै, हमरा त मन करे छै जहिना- लोरी लखन छुड़ दै छी कोर अरे फुटवा छोड़ के। ना ओकरा, तो ओकरा हाँ? फल भगवान देती। जहिना चार गहूम में सूरा के कीड़ा फड़े है ना, तहिना ओकरा देह में फड़ती। फड़ती केना के फड़ती तब नौकर नहीं फड़े छै, दन दन्नी हन हन्नी दन मार बेटा बेटी के सर्विस के नौकरी धरबै छै, बड़का बड़का स्कूल में पढ़बै छै, अरे दोसर अरे। के खा खा के कोर फुटवा। दुलारी भौजी, अते नहीं तमसाओ, भोरे भोरे नहीं निक लागे छै। आँय? अच्छा, फफिया के बात कहू की या? आइए कते दिन पढ़बै लिखबै ये, शादी बियाह करे के अहाँके मन नहीं करैया? ये आँय? भौजी, शादी बियाह के दिन कोनो भागल जाय छै? शादी बियाह आइ ने काल्हि होबे करते। अखन तऽ हमर पढ़े के उम्र है, पढ़ लिख के ना हम अपन बाप के नाम रोशन करबै। हाँ। ये की कहू अहाँके भौजाई जे हमरा मिलैया, एक ढकिया अहाँके बारे में कहैत रहे, फफिए हन है, यो हन है, काम नहीं करे, धंधा नहीं करे, ई उ 50 रंग के बात बोलैत रहे छै। जब जब मिलत अहीं के एते खिस्सा बखरा करैत रहत। ये भौजी, हमरा बारे में कतबो कोई कुछो कहो, हमरा नहीं फर्क है, बस हमरा अपन पढ़ाई पर ध्यान रहे है, कियाकि हमरा पढ़ लिख के ना किछु बनऽ के छै, मकसद ये किछु, ताहि दुआरे हम केकरो बात फालतू फालतू पर ध्यान नहीं दै छी, बस अपन पढ़ाई में मगन रहै छी। हाँ। चलै छी भौजी, चलै छी। गे दाय, गे दाय, देखी छौड़ा मर्दा वाला एखन केना एना कऽ कऽ हमर गाल मीज देलकै। आँय, इहो फोफी बुझाइ छै कि देखियौ कहला में ने जर जवान बेटी के लोक बियाह शादी कऽ देलक, अपना घर बसल, आ एकरा पढ़बै है, पढ़ कऽ कथी क्लस्टर वीडियो थोड़ा ही बनि जेतै। अरे केतबो पढ़ि लिख लै है तऽ चूल्हि फूकही के पढ़ै है। देखहक देखहक अखन तक सुतले छै। लोक सब कहाँ से कहाँ गेल हन, ई अखन तक सुतले छै। ये ये कन्या उठै ला कहै छी। ये देखहक देखहक ढकनाइया पाना के तरह से ढकनाइया, एनाहिते बर्तन सब पड़ल या, कोनो अथिये नहि छै, नहि चाह पिए ला नहि किछो बना के। ये मोन तोरा रहै छै। कोन मिर्गी उड़ जाइ छै हिनका भोर हमरा मिर्गी उठि जाइ छै के अहाँके मिर्गी उठि जाइ छै? एको राति ने बुढ़वा सोचैत रहे कि बेटी पुतहु सुतल है तऽ कनि खांसी कऽ के आबै छी। तऽ खांसी- एना हुहुराइले घुसि जाइए घर में। तऽ खांसी हम नहि केलियै। आँय? हमर बेटा बच्चा 4 बजे भोरे गेलै धान काटै लए, से बजे लचिया देलकै धान काटै। हिनकर बेटी कतऽ गेलन? आँय? हिनकर बेटी नहि कोनो काम धंधा करे वाला छनि? आँय? गेलै पढ़ै लए। पढ़े ला गेलै। पढ़ै ला गेलै। बेटी के पढ़ा लिखा के कलेक्टर इंजीनियर बनाथिन आ पुतहु के एनी टाइम लाठी खोचारथिन ना। तऽ अहाँके काम की छै? की काम छै अहाँके? सुतनाइ हेतै बाबा के तोरा जे ढकेरै छी। महिला में हम 11 बजे दिन तक सुतै छलियै आ ई बुढ़वा हमरा 10 बजे तक नहि सुतऽ दै, 10 बजे तक ना। नहीं रात सोचे जा, नहीं रात सोचे। ई बर्तन सब क्या से नहीं थी, अखन तक आँच नहीं पसरल हन, सब नहीं के पड़ल अथी रही। किया दै छै पेट में बनरो कचरो कऽ दै छै। आब हिनकर बात हम एकटा बर्दाश्त नहि करबन। जाइ छै हिनकर बेटा के सबटा कंप्लेन करै छियन, जा रहल छन खेत में सीधा। आब हिनका हम मर्डर नहि करबा देलियन तब हमरा कहती। अहाँके हम छोड़ देब, हमरा मदद हमरा हमरा मर्डर करबै छियन। अहाँके दाइ दबाइ नहि छोड़ से बुझि लिअ। तऽ हमरा से हमरा बेसी नहि हमरा ही मर्डर करतै। एक रत्ती गो हेबे हमरा मर्डर करतै। हमरा से पंगा नहि लेओत, नहि तऽ हमरा से बुरा कोई नहि होतन। आ जा रहल छियन आ सबटा बात मर्दावा के कहबै कि हमरा मारैया बुढ़बा। बाप काल हुआ कऽ लेतै, जा जा बुझैया फर फर करैया। हमरा बेटा के जते कोई रहता हमरा शासन करतै, ई नहि बुझै छै हमरा जा शासन करत। नहि तऽ बर्तन सब पड़ल जाय, ई सब रहबाक चाही। कखन चाह बनतै नहि बनतै कोनो छैक नहि रहैया। भोर होय है आ मौगी आबि जाइ है खेती में। आँय सुति उठि के आरो जेना बुझा एकरा काम काज नहीं है। गए गए हरा शंख वंश कुल ह। गए कथी ला भोरे भोरे कानै छी? आँय के बाबू, हमर बाबू बाबू जरूर तू बाबू के चाय नाश्ता ले दे न अभी ताई दुआरे कुछो कहानी होतो। आँय? एकटा दू बिता के हमर माय छलै सवेरे सकाल चलि गेलै, एकटा बाबू भुटबा बचल ओकरो तऽ कम से कम नीक जकाँ से देख रेख करही। ओए, की भेलै? कथी ला तू करै छी? बाबुआ के हमरा सुतऽ नहि दैया। भगवान गे, कते टाइम भऽ गेलै भिनसर से सौंसे खेती के धान समर समर के गोलिया के तब पर धेली हन। आँय अखन तक तू सुतबी? कते टाइम होइ गेल? कते टाइम होइ? 10 बजे। फेर 10 बजे तक तू सुतल रहबही? हमरा से प्यार नहीं करै छी। नहीं प्यार करै छ तऽ ओनाहिते मन ओकियाइ हो। आँय गे सब मौगी के मन ओकियाइ। ये जकरा पेट में धिया पुता रहे तकरे मन ओकियाइ है। बिना प्यारे के ले धिया पुता भऽ गेलै 2 महीना के। एते दिन बियाह के भऽ गेलै, हमरा बच्चा नहीं भेलै, हमरा बच्चा चाही। गे जब मन ओकिएले तऽ बच्चा ये बेटा तऽ नहि हेबे नहि करतै। जो घर जो तू, हमरा पूरा धान आर समटे के पड़ले है, मशीन हेतै तऽ एकरा कुतरिया कराबे के है। सबके टुनकी में टुनकी कऽ देबै हम, सबके हैजा में धऽ देबै, अंगना में जाइ छै सबके टुनकी में धऽ देबै। आ जा दे हे शोर गोल नहीं करी अंगना में, नहीं तो ओते पर आके देबो 2-4 गदा का घीच के जे कह देलियो हम। बाप रे बा, हे भगवान कहाँ से ई अगली पगली हमरा माथा में कपार में सटि गेल से नहि जानि, माथा खराब भऽ गेल। आँय आई खाली कुछो करे तकर बाद एकरा हम देखबै छियै घरे पर जाके बढ़िया से एकरा झोटा पकड़ के पट्टा हम निकालबै। 20 बेर तोरा कहै छै बाबू कि भौजी से मुंह नहि लगावल कर, तैयो तू बात नहि बुझै छ। आइ हो कैला तू ओकरा से मुंह लगा ले छ? उ लोक के लोक बुझै छै, अगर बुझते तऽ एना करबे नहि करते। जे घर में एगो बूढ़ नहि, जे घर में एगो बच्चा नहि, उ घर घर कहै छै। लेकिन तैयो भौजी के कोनो बात माने के नहि छै। उ केकरो बुझै है कि इंसान है उ? ओकरा हम हरदम छोड़ि झगड़ा देबै, लड़ै। ओकरा सेट कऽ। अब तू तेरा हमरा कहलक के गोली से मरवा देबै तोरा। हाँ केहन छै? नहीं तोरा देखल चाहे नहीं हमरा देखल चाहे। हम कोचिंग पढ़ के तकर बाद अंगना घर के लिए बर्तन बासन माजलिए, चूल्हा चौका निपलिए, तब चाय बना के तोरा देलिए हम। अब कहता अत्ते जरतै। उ की कहै छै? हम 12 बजे उठै छी। अहाँके भाई के बेटी कहाँ करैया काम? बेटी दादी नैहर में कतबो लेट के उठे, लेकिन जब सासुर आवे है तो ओकरा अपन रहन सहन सबटा चेंज करऽ पड़े, से तो बुझबे नहीं करे है। अगर अपन घर अपन लोग बुझते तऽ एना करबे नहीं करते बाबू। अब की कर ओकरा से मुंह लगा की करबह? जते मुंह लगाबह अपने गैर बात सुनबह तऽ नीक लगता। आँय? ए हमहूँ खूब बेइज्जती केलिए, चाय नहीं पियो। केलिए से नहीं। चाय पियो, झूठो के से मुंह लगबा जाइत रहै छ। आँय केहन है के? अगर ओते समझदार है तऽ हमरा ते बात कहबे नहीं करते, हमरा सहेली जकाँ बनि के रहते। ननद भौजाई के रिश्ता केहन रहै छै, कते प्रेम भरा। लेकिन देखै छ हमरा से मुंह उठा के बजै है, जखने जरले बात बजही से जरले बात बजही। आब की करू हम अपन कपार फोड़ि लू? आँय दोसर के भौजाइ सबके देखै छी तऽ शौक लगैत रहैया हमरा कि काश हमरो भौजी में तऽ मेल रही, लेकिन हमर भौजी के तऽ हमर धुए नहि सोहाइ है तऽ कहाँ से मेल रहतै हमरा से? आँय आ गेल ह कतऽ? गेलै बात दिस, कहलकै जाइ छियै हम तोरा बेटा के कहि देब, कहि दिअ हमर बेटा के की कहलकै। जाके भैयो के गोद में दूगो लगा के कहती। हाँ हाँ हमरा जाय के बाद एनाही चाय बना बना के पीऊ आ हमरा मुंह में जाबी लगा दिया। आँय जब हम घर से निकल जाइ छी त ई धोछी निराशी सब घर के काम काज कऽ लैया आ हम जे सुतल पड़ल रहलहुँ त कोचिंग भाग जाइया पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई कऽ के कलेक्टर इंजीनियर बनबै के धोछिया। आँय अहाँ के के कहने हा कि नहीं बना सोना के खाइला? अहूँ के भगवान हाथ गोड़ देने हा सही सलामत छी, भोरे उठू काम काज करू बनाओ सोनाओ खाओ पियो त नहीं। अरे केना बनेबे? झगड़ा करे से फुर्सत होत तब न बनेबे कुछो। सब के टुटकी में हैजा में धो देबो धोछिया कहि देखै छ बाबा, धोछिया देखै छ मुंह में पचाइ दे। बूढ़ा कथी जाने छोड़ै ले? तोरो पेटवा हुआ। कथी? अब छोड़ो छोड़ो छोड़ो। पढ़ाई लिखाई कऽ के कथी बनबी? कथी बनबी तू? आँय अरे हमरा लेल कुछो नहीं आ तोरा लेल हर चीज। आँय रहतै आइ घर के हम पुतौह छियै, जे हम कहबै से कर। हाँ हाँ हम जे कहबै से चल। तू पुतौह छै लेकिन हम बेटी छै, हमर घर में जगह लेने छियै, बुझलियै? जते हक तोहर छै ओते हक हमरो छै। ए त तोरा लेल एते दरेग आ हमरा लेल नहीं। कथी अरे हमरा लेल? बुढ़ौरा ई बेटी के बियाह कऽ के सासुर चलि जेतौ त एहे पुतौह के आस होतौ, एहे पुतौह एक लोटा पानि देतौ आगू में। जते हमर हाँ। जते हमर बेटी सेवा करब तते अहाँ नहि करब हाँ। सेवा। हमरा देख कऽ जड़ते एलियै, जड़ते दिन अहाँ के जाय। अरे चुप धोछिया, बाप रे। तोरा देख के जरै छियौ, तू रूप के परी छी ना ताहि दुआरे तोरा देख के जरै छियौ। अपन चाल चलन पहिले सुधार ले, छुछुनरिया नहीं त। कथी? ए, केकरो ए, भागि केना गेलियै? बाजि सकै छी? आँय, भागि गेली केकरो? कौन ठीक तोरा? आँय 6 बजे हम भागै छै घर से कॉपी किताब लऽ के, तोरा पर कोनो भरोसा नहीं। आ ई तोहर बाप जे हौ ई तोरा बात में अयतौ, हम तोरा बात में नहीं आबै छियौ, खाली आबै दही मर्दाबा के। हाँ, आबै दही। आइ मर्दाबा के सारथी हम कहि देबै कि हम घर में एकटा काम काज नहीं करबौ, ए, कहीं बहिन के करतौ। कथी कहा लागुला भऽ रहलै? कथी कहा लागुला होय? आँय आँय? तोरा के दिमाग हौ नहीं, बहिन के पीछे रुपया भुगतान करै छी पढ़ाई लिखाई में। आँय? हमरा देह में दुख है, हमर देह हक करैत रहैया, फक फक करैत रहैया, अगर कनी बाजि लै छी तऽ जेना बुझाइया पूरा देह नाचैत रहैया। एकटा हमरा चमन परास नहीं ला के दैया, हॉर्लिक्स नहीं ला के दैया, बॉर्नविटा नहीं ला के दैया, दूध नहीं उठौना हमरा कऽ दैया, आ ई बहिन के पीछे रुपया के भुगतान। आँय आबे वाला समय में बहिनो ने साथ देतौ, एहे बाऊ साथ देतौ रे मर्दावा। अखन तो आँखि खोल ना। भऽ गेलौ बाजल? हाँ भऽ गेलै बाजल। किया अंदर जेबौ? तोरा डर से, तोरा डर से जेबौ। कहलियौ ने हम जब बात करै छियै तू अंदर अंदर। मर्जी वाला तू मरबे, तीनों मरबे तीनों। ए भाई इहे छी सब दबाबै नहि छी। आँय हौ भैया समझाबै। हम भौजी के की बिगाड़ने छियै हौ जे हमरा देखऽ नहि चाहै छै? आँय हौ हम पढ़ल लिखल छी तऽ हम कथी बड़ खराब करै छियै? आँय हमर अखन पढ़े के मन तऽ पढ़िए नहि तऽ कथी हम खेती बाड़ी में लागि जाइ घर में? आँय तू सब करै छै से नहि भेलै? देख फोफी आइ से तू पढ़ेला नहीं जेबही। पढ़ला नहीं जेबै? ना। आँय हौ केहन बात तू करै छह? हमर सोचे कि पढ़ लिख कऽ हम कुछ काबिल बनू, नौकरी चाकरी करू, लेकिन तू सब केहन बात बजै छह? हमरा खानदान में कोई बेटी टाटी नौकरी चाकरी नहीं केलकै हन आ नहि कोई करतै। अच्छा खानदान बाजि गेल है अब। अरे कोई नहीं केलकै तऽ नहीं केलकै, लेकिन हम पढ़ लिख कऽ नौकरी चाकरी करबै तऽ करबै। हम कहि देलियौ ने एक बेर आइ से पढ़ाई लिखाई बंद कर तऽ बस। बाप काल्हुआ नहि पढ़तै रे, तू इएह शासन केनहार छी रे। हम पढ़ेबै जते पढ़तै तते पढ़ेबै। फेर कहि देलहुँ बाबू एक बेर जब हम कहि देलियै तऽ हमर बात समझल कर मानल कर। आइ के बाद ई नहीं पढ़तै, घर के काम काज करतै आ घर में रहतै। नहि तोरा कहने तोहर हमरा सब किया? सोचे खराब छ, सोचे खराब छ कि बेटी जाके पढ़ के नौकरी चाकरी करतै। आँय तोरा सबके सोचे बढ़ल छ, सीमित छ। बाहर निकल के जाके देखो ना कतऽ ने बेटी जाके नौकरी करे है। आँय कतऽ नहीं करे नौकरी चाकरी। आँय लेकिन तोरा सब करे गेलै कि खानदान में हमरा कोई नौकरी कलकत्ता नहीं कहिए, नहीं करिए, लेकिन हम उ जिद बांधने छियै पढ़बै आ नौकरी करबै तऽ करबै। हम कहि देलहुँ तू नहीं पढ़बही। हम पढ़बै। नहीं पढ़बही। पढ़बै। हम कहि देलहुँ नहीं पढ़बही। हमरा पढ़ै से कोई नहीं रोक सकै है। अच्छा तू पढ़बही? हाँ। ठीक है तू घर से निकल। घर से निकल। गे धोछी अखन तो लाज लिहाज नहीं लगै है कि भै ठोट पकड़ के घर से निकालै है। आँय गे कनियो हान गरान होता तो हमरा घर में टपिए अनिए मरिए हरिए ले बैग पकड़ निकाल घर से। धोछिया कहीं कहीं के निर्जया नहीं तन हमरा घर में ई अट्ठा मट्टे गिरे गिरैले है। गनिया के तो भगवे छै दुनिया में। अरे कत्तो जाए ओनिये मारते काटते घर से बाहर अपन कत्तो जेते पढ़ते लिखते, हमरा घर में रह के नहीं पढ़ते। जाए कत्तो जेबे दुनिया में। बाबू बाबू तू नहीं कहना, अरे जेबे कत्तो, ई दुनिया बहुत बड़ा छे, कत्तो भीख दुख मांग कर रह लेबे, कत्तो गुजारा कर लेबे, लेकिन बाबू जे हम प्रतिज्ञा लेने छी, जे अपन सोच रखने छी कि हम पढ़ लिख कर कोनो नीक पोस्ट पर जाऊं, उ त कर कराबे, अपन पढ़ाई नहीं छोड़बे। तू नहीं चिंता करिया, गन्ना नवरा तू अपन ख्याल रखे बाबू, हम कतो गुजर बसर कर ले कतो। यहाँ है ना भैया के कि हमर घर से निकल जाए, पढ़ाई खातिर हमरा घर से निकाले। हा कोई बात नहीं, घर से निकल जाबे लेकिन अपन पढ़ाई नहीं हम बंद करबे बाबू, नहीं हम पढ़ाई बंद करबे। चले छी नहीं चले छी ला भैया, जहाँ तू सोचला ना कि तोरा घर से हम निकल जिया जा रहल छिया, ऐसा तोरा सबके माथा पका बोझ हल्का भ जेता, हल्का भ जेता। हाँ हाँ जो भीख दुख मांग के खाई है, आजकल के जमाना तो भीखो नहीं देतो, दुनिया बहुत जालिम है, मार के ओढ़िया फेंक देतो। कोई बात नहीं भैया, अगर मार के कोई फेंक देते ना तो अभी हमार लाश पर कफन दे दिया, अगर नहीं तो वो ने छोड़ दिया लाश के अलावा इसके तरह छोड़ दिया। बेटी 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 अरे वाह गुस्सा जैसे नहीं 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 नहीं। ओ फोफी तू आगे आइ काल्हि कॉलेज नहीं आबै छी, एतऽ खड़ा छी तू, की बात? राघव हम पढ़ाई लिखाई छोड़ दिलिए, हम आब कॉलेज कहियो नहीं एबो। जा ई की बाजल रही तू? सही कहै छियो, कियाकि हमर पढ़ाई हमरा खातिर काल भ गेलै। पता है पढ़ै छी तै के खातिर हमर भाई भौजाई हमरा साथे कते अथी करे है से। की करे छै? वैसे कहता कथी घर तक से निकाल के हमर भैया कि घर जो से? अगर पढ़बे त कहीं उम्र रही है, तै दुआरे तो हम सोचे छी कि आब तऽ से कतौ दूर जाकर बस आत्महत्या कर ली। अरे पागल छी की, तोरा पास दिमाग नहीं अरे छै की? एहि के अलावा कोई दोसर रास्ता नहीं छै, अकेली लड़की हम कहाँ जाऊ, केकरा से मदद मांगू? अरे हम छियो ना गे, तू घर वाला ना भगा देलको सब परिवार मिलके, हम छियो ना। देख राघव हम तोरा साथे नहीं जा सके छियो, कियाकि दुनिया ना बहुत जालिम छै, अगर एक लड़का एक लड़की के देख लेते ना एक साथ तो तरह तरह के लांछन लगौते। हम ई सब नहीं चाहे हमरा नहीं निक लगे, तै दुआरे ऐसा भैया की मर जाना ही बढ़िया रहते। एगे फोपी ई सही नहीं छियै, जतऽ एगो लड़का लड़की रहे तो भाई बहन के रिश्ता नहीं भ सकैया, तू है कही तो? अरे हम तू बुझबी कि हम तू भाई बहन छी, लेकिन दुनिया वाला ओकरा अरे गलत दुनिया के नजर जा दी ना भार में यार, दुनिया के जा दी ना भार में, हम हमेशा तोरा साथ छियो आ रहबो, कतौ जाय के नहीं छै तोरा, बुझलही? राघव हम तू ही कहे, तू ही कहे हम के ना की करिए नहीं करिए, हमरा तो कुछ नहीं समझ में आवे। अरे किछु नहीं, जतऽ हमर राघव माथा नहीं काम करे, हम की करू नहीं करू आगे। जतऽ राघव बहन भाई छौ ना, तोरा कोनो चिंता नहीं करे छौ, तू बैस साइकिल पर चल हमरा घर पर। तोरा घर पर? हाँ चल। फिर तोरा घर पर रहबो तो तोरा घर के कोई कुछ हो? अरे किछ नहीं गे, तू की निगेटिव माइंड में तू रखने छी हैं? दुनियादारी पर तू कथिला जा रहल छी, हम छियो ना साथ तोरा। तू कतऽ जेबही कतऽ कतऽ जेबही तू, बैग आ सबटा सब कुछ लेने छी हाथ में, कतऽ जेबही तू? राघव अगर तू कहे छे कि तोरा साथ जाके तोरा घर पर रह, अगर तू हमर मदद करबे ना तो हम फिर से पढ़ाई लिखाई शुरू करबे। एकदम करे के छे, और पढ़ लिख के वही काबिल बन के ओकरा देखेबै। हम जल्दी से जल्दी कोई ऑफिसर नहीं बन के देखेलू ना तो हम एक बाप के बेटी ना है। इंसान के जब दिन खराब होइ छै तो ओकर परछाई भी साथ छोड़ दै छै, परछाई भी साथ छोड़ दै छै। की भेल बौआ, गेल छली कुटुम्ब तऽ तऽ? बाबू हाँ जब हमर दिन नीक छलै तऽ सब कर कुटुम्ब साथ दै छलै, लेकिन आइ हमर दिन खराब भेलै तऽ कोई कर कुटुम्ब साथ नहीं दऽ रहल है बाबू, कोई साथ नहीं दऽ रहल है। आइयो हमर नैहरा नहीं गेल छलियै? अरे सबसे पहले तो तोरे नैहरा गेलियो, तोहर भाई बाप मैं सब हाथ उठा देलको, कहलकै हमरा बुते नहीं है। एक तऽ हमरा कोन दुर्मतिया लागल कि हम कृषि लोन उठा लेली 5 लाख रुपया, आ से हम नहीं सधा पेलहुँ। एते सर कुटुम्ब के कहली, कोई नहीं रुपया से मदद केलक, कोई नहीं मदद केलक। पता है बैंक मैनेजर कहै छलै कि अगर पैसा नहीं जमा करबी तो कुर्सी जब्ती कऽ लेते। हमरा तो कुछ समझ में नहीं आ रहा है, आखिर हमरा घर में भ की रहल है। जहिया से फोफी घर से निकलने हन तहिया से घर में एकदम छिन बिन भ गेली हन। बाबू के मन खराब अलगे रहे, खेत में दमकल रहे से चोरवा खोल के लऽ के चलि गेलै, हमर लागल काज छूटि गेल। पता नहीं घर में की भ गेलै नहीं भ गेलै, हमरा कुछ समझ में नहीं आबै है। लोग सब सही कहै छै कि बेटी लक्ष्मी होइ छै, अब जब लक्ष्मी घर से चलि जाइ छै तेनाहिते घर एकदम विनाश भऽ जाइ छै। आ से हमरा साथे भऽ रहल है, घर में एकदम जेना बुझाइ की भऽ गेलै नहीं भऽ गेलै से नहीं जान। की जाने के लिए भगवान हमरा घर में मुसीबत पर मुसीबत, मुसीबत पर मुसीबत। हमर बेटी के 1 साल भऽ गेलै गेला से खोज गए अभी तक नहीं रहलै, कतौ गेलै नहीं गेलै से नहीं के। मंगला जी है, अरे बैंक का पैसा उठा के आप जेल से यहाँ पे सोए हुए हैं। के बैंक से सर फोफी फोफी कहाँ गेलिए? देखियो फोफी एले। फोफी दाई अहाँ आबि गेलो? बहिन हाथ हटाइए, हाथ हटाइए। फोफी मैडम, सिर्फ फोफी नहीं। हाँ हाँ फोफी मैडम। पता हो बहिन, हम तोरा धक्का मार के घर से बाहर निकाल देलियो, हमरा बहुत अफसोस भेल। हम बहुत बड़ा गलती केलियो कि तोरा घर से धक्का मार के बाहर निकाल देलियो। पता हो जहिया से तू घर से गेलही पता नहीं हमरा घर में की भऽ गेलै नहीं भऽ गेलै, पूरा छिन भिन लागि गेलै। बहिन आ तू चलि एली हमरा घर में ना। खबरदार, आपके घर में कुछ भी हो उससे हमें क्या, हम अपना काम से आए हुए हैं। आपने बैंक से लोन लिया है? हाँ बहिन लेने चलिए। लोन चुकता नहीं किया सही समय पे? नहीं नहीं कॉपी लिए, इसलिए शायद आपको जेल हो सकती है। फोफी केहन बात कहै छी, हम तोर भाई छी तू हमर बहिन छी। खबरदार, एक बहिन भाई के केना जेल कऽ देतै? का यहाँ रिश्तेदारी हम निभाने नहीं आए हैं, अपना काम से आए हैं। आप या तो बैंक का पैसा चुकता कीजिए नहीं तो जेल जाने की तैयारी कीजिए। बहिन केहन बात कहै छी बहिन, केहन बात तू कहै छी? सरकार किसान को लोन देती है ताकि उसकी खेती बाड़ी में मदद मिल सके। अरे सरकार तो आप लोगों को सब्सिडी भी देती है, लेकिन फिर भी चाहते हैं कि पूरा पैसा खाकर बैठ जाए। हाँ? सही समय पर लोन नहीं भरते हैं, इसलिए चलिए जेल जाने की तैयारी कीजिए। तू केहन बात कहै छे, हम तोहर भाई छियो, ई तोहर भौजाई छे। कते लोग से हम मदद मांगली लेकिन कोई हमरा मदद नहीं केलक। सर कुटुम्ब रिश्तेदार दोस्त यार सब साथ छोड़ देलक। एकटा बस तोरे से हमरा उम्मीद है कि तू ही हमरा मदद कर सकै छे। अरे नहीं, किस हक से मदद करे हम आपका? किस हक से? कौन लगते हैं हम आपके? तू हमर बहिन छे, हम तोर भाई छियो। बहिन तोहर? अरे अतबे ख्याल रहता ना हमर तो जोर जबान बहन के धक्का मार के घर से बाहर नहीं निकालता। वो आई बहू के कहला पर, अपन घर वाली के कहला पर हमरा घर से बाहर निकाल देला ना, दर दर के ठोकर खाइ छलु हम। अरे भल होई हिनकर जे कि हमरा सड़क से उठा कर अपना घर लागे, अपना घर में सबके ताना बाना सह कर रखला, हमर पढ़ाई में मदद केला, जहाँ तक कि अपन जड़ जमीन बेच कर 2.5 लाख रुपया द क आइ हमरा ई नौकरी धरौने य। हिनके बदौलत हम अतऽ तक पहुँचल छियै। ये सब छै अगना में हो हल्ला चलै छै। के छी? फूफी। बाबू गोर लगै छियै। नीक छह ने तू? की नीक रहौ। गनैत गनैत भों पिपनी हमर फूलि गेल हन जहिया से तू गेली तहिया से। बाबू अब कने के दिन नहीं छे, जते दुख के दिन रहे सब गेले, अब सुख के दिन अला बाबू, तोहर सुख के दिन। पता हो हमरा नौकरी लाग गेले, हम ऑफिसर बन गेलिए बाबू। हे तू ऑफिसर बन गेली? हाँ बाबू, और आय के बाद ना तू हमरा साथे रहबा। राघव जी, जी मैम। इन लोगों से पूछिए जेल जाएंगे या लोन भरेंगे? क्या करेंगे बोलिए? हमरा कुछ दिन के मोहलत दिया। कुछ दिन का? हाँ, हम सबटा रुपया सधा देबे। ठीक है, दिए कुछ दिन का मोहलत, अगर कुछ दिन में पैसा नहीं चुका पाए तो फिर आपको जेल जाने से कोई नहीं रोक सकता। राघव जी जी चलिए। ध्यान रखना, ठीक है? चलिए चिल्लाएंगे पापा। नहीं तो हम लोग। मम्मी, देख रही दर्शक बंधु, सही कल के हमर बहिन कि बेटा बेटी में कोई फर्क नहीं होय छे, जे काम बेटा कऽ सके है ओ काम बेटियो कऽ सके है। लेकिन आइ काल्हि के गांव समाज में बेटी के पढ़ाई पर लोक रोक लगाबै छे, पढ़े लिखे नहीं दै छे। अरे आइ काल्हि के जमाना में बेटी कोन चीज में आगे नहीं छे, हर क्षेत्र में बेटी आगे छे। मंत्री छे, मुख्यमंत्री छे, एसपी छे, डीएसपी छे, डॉक्टर छे, कलेक्टर छे, आईपीएस ऑफिसर छे, बेटी कोन चीज में आगे नहीं छे। ताहि दुआरे बेटा बेटी में कोनो नहीं फर्क राखू। आ जे हम गलती के लिए अपना बहिन के पढ़े पर रोक लगेलिए, पढ़े के खातिर एकरा घर से बेघर कऽ देलिए, से गलती अहाँ सब कखनो नहीं करब, कखनो नहीं अहाँ सब करब दर्शक बंधु।